देखियौ इम्हरसँ निकललियै हन, आब जाइ छियै गाछी देखै लए। हमसब देखै छियै मोटरसाइकिल लागल छै, जाइ छियै गाछी देखै लए गाड़ीसँ जाइ छियै। एगो गाड़ी स्टार्ट करते, आब जेबै गाछी। कतऽ जेबै? गाछी। आब जेबै गाछी आम देखै लए, तहन ने तोड़बै फेर खेबै। देखियौ की सुन्दर सुन्दर नजारा अहाँके बाहरमे नहि भेटत। एक से एक जे छै, रोडो बढ़िआँ छै, गाड़ी एखन खूब चलत स्पीडमे। देखियौ ई सब भेटत। आगू दऽ कऽ चलब, एहि दऽ कऽ रस्ता पानि छै। इएह फील्ड छै राघोपुर ग्राउंड। एहि चौकके नजारा छै हमर गाँवके। सब चीजके सुविधा छै, कॉस्मेटिकके लऽ कऽ डॉक्टर दारू सब सब चीजके छै। और इएह बाटे मुड़बै और ई छै पंचायत भवन, ब्लॉक पंचायत भवन सब छै। आब जेबै गाछी आम देखबै, तहन अहाँ सबके बतायब। आब ये सुन्दर सुन्दर बगीचा सबमे देखियौ, इमे माटि कोड़ै लए माछन पालन खुलते। आ गाड़ी ओरिया कऽ चलाबू। गाछ वृक्ष खूब छै, बड़का गाछी छै। एहि गाछीके नाम छै परती। आ उगना मोड़ कतऽ गेलै? ओहिमे जे भी सुनने हेबै गौर, उएह गौर छै। देखियौ हौआ ओ छियै गौर रजवाड़ा, इएह छियै राजा शिव सिंह राय छलखिन। और ई दृश्य देखियौ, आबि गेलियै हमसब अपन गाछी। चिन्है छी ने? हाँ, रोकि दै छथि। आगू चली रे। चिन्है छी ने गाछी? हाँ, अपन। हाँ? तू नहि चिन्है छी? आइ आबे तऽ गेलियै गाछी देखै छी। हम तऽ बहुत दिनके बाद एलियै हँ, 10-15 सालके बाद एलियै हँ। इम्हर कतऽ जाइ छी? हैया छै गाछी, हमरे गाछी छै। हवे ई गम्बा गाछी में आलू अथी कटा लेने छै माटि। के कटेलकै? हाँ? के? ओ तऽ हाँ नहि पता के कटेलकै, उएह दिन आयल छै, देखै छी पूरा माटि कटा लेने छै। कनि गम्बा ओहो वाला जब खाइ छै कटहर तटहर हेतै तऽ अन्ने छियै, कटबै अथी कटहर। हँ तऽ मायके नहि देखी ने, अन्ने छियै ये। हे देखियौ आम, ई आम देखै छियै? चल पहिले उम्हर से आबै छी। आम आम नहि। आम ओतऽ कहाँ? आम हैया देखी। कतऽ? देखा दै छी, चल। हँ चलियौ, देखियौ ई देखायत आम करै छी। मास्टर साहब एलखिन, पकड़िए तऽ कच्ची आर नहि छै, रेत देतै आइ कए गो के रेत देतै, कोनो ठीक नहि छै। आम देखी आ। आम देखा, देखियौ कते टाके प्लॉट छै हमर सबके। देखियौ तखन लोक कहैत रहै छै प्लॉट, तखन लोक कहै छै जे देखियौ वएह जे बानरके देखियौ, देखियौ हनुमान जीके, देखियौ अहाँ सबके देखबै छी। हौआ देखियौ। अरे बहिन छौ। देखियौ हनुमान जीके दोस्त छै, देखियौ। साला एकोटा रहऽ नहि देतै हमरो ई। देखियौ पट गर्लफ्रेंड के एने खियारि देतौ, खियारि देतौ, छोड़ि दही बुआ। गर्लफ्रेंडक चक्करमे शोक दिवस मना रहल यऽ। रह दह काम खाइ लए नहि छै एकोटा। आइ नहि मारे ने। एगो लंगूरके फोटो आनि कऽ एतऽ दऽ दही। सुन्दर सुन्दर आम देखियौ। बैसल रहू अहाँ, ओकर बाही करू। आ देखी राहुल। देखियौ। आगू चलही ने। आगू चलियौ। 15 सालके बाद इम्हर एलियन हमसब। आ देखियौ आम, एहि बेर तऽ साग खूब आम बेचबै खेबै। देखियौ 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 झब्बा झब्बामे आम छै। ई आम अहाँके कतहु नहि भेटत, ककरो गाछीमे नहि, कनिको गाछमे नहि हेतै। पूरा मिथिलाके बात कऽ रहलहुँ। ई नेपाली आम छियै। चल आबू गाम आबू। पहिले इम्हर देख लै ने सौंसे। चल देख ले सौंसे। ओहो गाछीमे देख लै छियै। तोरमे छौ। ई सुन्दर नजारा बाहरमे कतऽ भेटतौ? दिल्लीमे खाली भेटतौ की पंजाब हरियाणा सबमे दिल्ली सबमे नीम नीमके गाछ भेटतौ पीपर गाछ भेटतौ बड़ा गाछ भेटतौ ई गुलाब खास छियै दै छी आम फड़ल छै गुलाब खास आम छियै ई आम आधा किलोके एकटा हेतै सही बात छै लागितो लागि एखनो लागै छौ पैघ हँ गुलाब खास आम छियै ई ई तोरे छौ ने हँ पतरका हँ 13 गो आमक गाछ हेतै एहिमे देखी ने सबमे फड़ल छै किचमिच हँ किचमिच एहिमे सब हँ देखी ओहोमे फड़ल छै खूब ऊपरमे छै तोड़ि लेबाक छै सबटा आबि कऽ ओहोमे फड़ल छौ ओ देखै छी ओहोमे फड़ल छौ ई महेंद्र काका हँ ई बच्चाके छियै सुबह यार ओतऽसँ ओतऽ तक अपने चारू आदमीके छियै तोर देखी ओ जे सामने देखै छियै खाली ओ विश्वास पोखरि छियै एक लोटासँ ज्यादा पानि नहि भेटत नाम पोखरिके विश्वास हे देखियौ जूमिंग कऽ कऽ हम देखबै छी ओतेक दूर तऽ नहि जा सकै छी जङ्गल छै देखलियै घाट घाट देखाइत हैत ओतऽ एक लोटासँ ज्यादा पानि नहि भेटत नाम विश्वास देखै छियै घाट छै हम झूठ नहि कहै छी घाट छै ओतऽ बन ई छोटी गंगा छियै बहती गंगा छोटी गंगा छै भेटत आओर बहुत तरहके देखै छियै एक से एक देखियौ ई गाछ चिन्है छियै सब ई गाछ सामने वाला मोटका चह छियै चौखट खिड़की बनैमे ई काज दै छै इहो चह छियै ई वाला चह सेहो यऽ ई चह सेहो छै देखै छियै चौखट खिड़की काज कते लम्बा छै से देखियौ ई गाछ सब अहाँके बाहरमे नहि भेटत ने रामविलास तो रखवाली करै छियै रामविलास ओ नहि गेलहुँ हँ हँ। हवाके नहि छोकरा एखन कहि देबही तहनो आधा आधा पर बात करतै ओहि टाइममे आके एक भाग के छियै रामविलास हम तऽ चिन्ह बाबा देखै नहि छियै जो धूप अथी तथी खेलै छौ हम तऽ चिन्है नहि छियै चिन्हैत रहियै के कहै के के कहलकै ओगरै लए कियो नहि किया ओगरै छै अपन इच्छा से ओगरा दही ठीक छै रखवाली करै है ने करऽ दही देखियौ कलम वाला के पतो नहि जे ओगरवाही भऽ रहल यऽ आ तऽ कहै छै ओगरवाहियो चालू छै कहै छी विचित्र समस्या छै आमके बर्बादी देखियौ तऽ देखियौ कते आम छै लोग बाहरमे ई आम सब खरीदै छै आमिल लए तऽ अचार लए देखियौ पथार लागल छै बिछनाहार केओ नहि छै देखियौ छोटी गंगा एकटा फेर खुनेलै हन ई सब भेलै कलम गाछीके नुकसान केनाइ जानि बुझि कऽ हमसब आयल छियै हौआ देखियौ खोपड़ी देखाइ दैए खोपड़ी देखियौ जूमिंग कऽ कऽ देखबै छै खोपड़ी देखियौ कते टा गाछी छै देखियौ देखनमे छोटन घाव करे गम्भीर आम देखियौ ई आम देखै छियै ई आम बहुत बढ़िआँ आम होइ छै बानर सब देखियौ देखियौ हनुमान जी सबके देखियौ जेना लागैए हनुमान जी चरा रहल यऽ तेना कहै जा जा यदि वीडियो नीक लागै सुन्दर लागै तऽ लाइक शेयर कमेंट जरूर करब ई आगूसँ आगू फैलायब देखेबै गाँवके वातावरण मिथिलाञ्चलके वातावरण आओर एनाहिते जुड़ल रहू अहाँसभ समझ मिथिलावासी जुड़ल रहू देखियौ आमके दृश्य देखै छियै गाछ छोट छै देखियौ बानर सब हनुमान जी सेहो रहै छथिन हनुमान जी सब सेहो रहै छथिन इएह छियै कोन आम गिरलो किशनभोग कि मालदह चिन्है नहि छी की चिन्है छी तखन बड़बड़िया छै हँ चिन्है की छी तहन कपार हँ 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 रौ। हँ, कटहरो गाछ नहि चिन्है छै। किनकर अब जाइ छी? हँ, इएह कटहर गाछ छियै। छै तऽ, लेकिन चिन्है श्योर नहि छियै ने, इएह छियै। 3-4 गो छै। एहि कटहरमे जे स्वाद हेतौ से बाजारीके बाजारक कटहरमे कतऽ छियै पक्का। तऽ तहन तऽ काटल जाय। चढ़बी? चढ़ल हइ छौ? चढ़िहे। हमरा नहि अबैए चढ़ऽ। पक्का श्योर छी, गमबाक छियै? हँ, ई मोहन काके छियै। कोन? ई। कोन? ई गमबाक छै पक्का? हँ, ई गाम बाबाके छी। सीढ़ी छै। ओकरे छ। अच्छा अच्छा, देखियौ, देखै छियै ने? देखियौ, दुनू आदमी लाठी लऽ कऽ तैयार छथिन। एगो आमके तोड़के तऽ डाँड़ सरका देथिन।